एकदम एकदम। की मिथिलावासी, की हाल चाल? तऽ हम प्रणव झा अहाँ सब गोटाके फेरसँ स्वागत करै छी मिथिलाञ्चल ब्लॉग्स पर। देखायब एकटा नवका वीडियो, दर्शन करायब माँ उच्चैठ भगवतीके, उच्चैठ भगवती स्थान उच्चैठ वासिनी, ओतहि जा रहल छी हमसब। फिलहाल हमसब मतलब हैया अभी अहाँके रेगुलर भेटता, कियाकि नौकरी तोकरी त्यागि देलखिन हेँ, तऽ आब हमरे संगे बुड़ल खातामे इहो छथि। चलू तऽ अहाँ सबके आइ दर्शन करबै छी ओतऽके। बाँकी दूर छै बेसी, गर्मी छै बड्ड, तैँ कहलियै मोटरसाइकिलके दऽ दियौ त्याग पत्र, गाड़ीसँ चलू। स्पॉन्सर तेल तेल इएह भरबै छथि, हमरा तऽ पाइ अछि नहि। चलेला है ए सी, बुझै छियै ने, कोटावला चौर पर ए सी। चश्मा कै रुपया वाला छौ तोहरो? तोहर चश्मा कै रुपया वाला छौ? चश्मा सस्ते वाला छै, कियाकि मांगि लैया, मांगि लियै तऽ दऽ दै छियै। तऽ तोहर कै रुपया वाला छौ? हमर चश्मा हमरा फ्री के चश्मा छै। तू ककरो से मंगने छै भिंगोगा? देखियौ, हमरो से मांगि लियै, हमहूँ मांगि लै छियै। आ से हमहूँ पहिले महग महगा पहिरै छलहुँ हेँ, रे बैन I D E सब कम्पनीके पहिरै छलहुँ हेँ, तऽ जे दोस्त अबिते ने से कहिते आब ई हमर भऽ गेलौ। हम तोहर भऽ गेलौ तहिया से आब 80 रुपैआ वाला हम किनलियौ, आब तोहर भऽ गेलौ तऽ भऽ गेलौ, एहिसँ महग हम नहि किनबौ। आ उच्चैठमे किछु लोको तोकके बजेने रहियनि, अहिना पोस्ट कऽ देने रहियै जे आबि जाउ, भेट घाँट हेतै। तऽ चलू आब पहुँचले हेता एको दू आदमी, कियाकि मिथिलामे तऽ 10-20 आदमी हमरा चिन्है छै। चलल चले आब सीधा ओते। रास्ता देखियौ यौ, मनुखक मुँहसँ बेसी साफ छै। आ मेघ हो, मेघ तऽ मेकअप केने बुझाइ, बड़ चमकै छै ने। रवि के दिन छै, भीड़ छै टाइट में। देखियौ गाड़ी के पार्किंग एतऽ लगेबहक, आइ ककरो घर हेतै तहन। घर कहाँ छै ककरो? गाड़ी वाला लागल छै कि ना? हाँ, एते गाड़ी तऽ लगले छै। पहुँच गेलहुँ हैं उच्चैठ भगवती स्थान के गेट पर, मुख्य द्वार, प्रवेश द्वार जे कहियो। देखै छियै नया गाड़ी कसेला है, पूजा करे तक करवा रहल छथि बुझाइया। तू सब केना आयल है? स्टोरी देख के आयल है? एक घंटा से वेट कर रहल छी। एक घंटा से वेट कर रहल छी। आबि गेलियै मंदिर परिसर में करीब करीब। आब अंदर। बढ़िया बढ़िया सरकार। आगे देखै छी हम अथी इंस्टा पर। एकदम एकदम देखैत रहियौ। मैथिल के आगाँ बढ़ा रहल छी सएह ने? हाँ, चलो चलो, आगाँ चलो, आगाँ। देखियौ हैया एतवार के संडे के पूरा भीड़ छै उच्चैठ में रवि के। तऽ फूल तूल वाला के आबे में दर्शन करे, पहिले भगवती के दर्शन करबै। मिथिलाञ्चल ब्लॉग्स द्वारा ई भेलै जे पुजगरी सब तक चिन्है छथि, कहलथि नीकसँ दर्शन करवा दे। देखै छियै, कियाकि दर्शन हमरे टा नहि करैत हैत, 2-4 लाख लोकके करथिन, कियाकि अहूँ सबके करायब। तऽ चलू, छागरके स्नान सेहो करवा रहल छथि, बलि प्रदान वाला हेतै। और की आशीष बाबू, केहन लागि रहल है परिसरमे आबि कऽ? मन्दिरमे भव्य होइ छै ने, मतलब मोन ठंडा भऽ जाइ छै। देखियौ लाइन लागल छै। लाइन लागल छै, नारियल तारियल फोड़ि रहल है लोक सब ने, ओहो फोड़ता। भीड़ टाइट छै एकदम। वाह, संडे के एकदम आशीष बड़ा। चलो चलो, भीड़ एकदम खराब। बढ़िया बढ़िया बढ़िया, आगे बढ़िए आप भैया, ये गलत बात है। चलिए, बढ़िए ना भाई। भाईजी सबके मैनेज करे में हालत खराब हो जाइ छै, भीड़ कते बेसी रहै छै। देखियौ भीड़, आदमी पर आदमी ठाढ़ छै। भगवती के दर्शन करनाइ मुश्किल छै, लेकिन करवा देबे करब नीचा उतर के। जल्दी गेट पर से नीचे उतरो, बाहर हो। बाबा सब सेहो चिन्ह रहल छथि, बहुत बड़का बात छै। चलू चलू चलू। चला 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 पूजा कर। जो भीड़ एकदम भयंकर भीड़ है, घुसा नहीं, हम आराम से घुस जाए, हम सब जोरदार धुआ के आए वाला घुस तो जेबे करबै। अपन दर्शन हुए नहीं हुए, सबक दर्शन भऽ जेबाक छै। देखियौ अहाँ सब द्वारा कते कष्ट उठबऽ पड़ैया हमरा। झगड़ा भऽ गेलै उम्हर, झगड़ा भऽ गेलै उम्हर। मैनेजमेंट टाइट छै एकदम। अहूँ सबके बड मेहनत है भाईजी, बड मेहनत है अहाँ सबके, पसीना पसीना भेल छी। भऽ गेलै हौ। आराम आराम के हम गोर लागि लेबै, हम मोबाइलो मोबाइल जानल जाइ छियै भाई। सुनियो नहीं यौ, हटियो। ए माता जी पीछा के मर जाए, उठू ना, पीछा के मर जाए, अढ़ाई भर के छीने झूठे। दर्शन पसीना में मुँह कान हनुमान भऽ गेल। देखियौ अहाँके नहि चिन्हैया तऽ ठीका माला नहि भेल हमरा। देखियौ देखै छियै भूलि गेलहुँ, चलू ने। देखियौ लोक सब वीडियो के शेयर करबै कनियो, बड़ा मेहनत लागल अंदर जायमे। मंदिर के जस्ट अपोजिट अहाँके ई दुर्गा जी के छनि प्रतिमा बनल छनि माँ दुर्गा के। देखियौ एना नहि देखायत, भैया एहन देखा गेल हैत। यज्ञ कुंड सेहो छै, यज्ञ मंडप ये छै। ई अहाँके देखियौ छोटका धरा सबके हीरो बने वाला, इहो अहाँके सब ठाम भेट जायत। देखै छियै बंदूक तंदूक लऽ के सेहो लागल छै, गोली तोली। यार ओ छुरो छै भाई, दाढ़ी काटे वाला ब्लेड। हाँ छपरी सबके निशानी कहल जाय ठीके छै। देखियौ सस्ता टैटू, उच्चैठ वासनी टैटूए नाम राखि देने छै ओ, उच्चैठ वासनी टैटू नाम रखने छै। मतलब ई सब दिन एतऽ रहै छै। हाँ यूट्यूब पर सेहो देखियौ अहाँके जे बनबैके सब बना देता। उएह छोटका बैटरी लऽ कऽ जोगाड़ रखत, बैटरी लऽ कऽ टैटू देखै छै केना बनबै छै। देखी जोगाड़ आरो आबऽ लगलै, थरथराए लगलै। अब इंक डरे हवा गुम। बनबै वाला बैसलखिन हँ, टेंशनो में छै, हालत खराब छै डर से पहिले। हर हर महादेव। अब कान देखियौ बड़ी लंबा बनेतै, छोड़ि दियौ एते काले नहि बनेबै, कानऽ तानऽ लगथिन दीदी तऽ ओहो दिक्कत छै। इम्हर अहाँके अंगूठी, इएह अंगूठी पहिर लेबै तऽ किस्मत बदलि जायत। एहिमे पाइ होइवला अंगूठी कोन चीज, एहिमे पाइ हेतै? हँ कछुआ वाला में पाइ हेतै? मतलब नहीं, जाहिमे बेसी पाइ होइ। आयो भैया, जे अंगूठी से किस्मत बदलि जाय। हँ कएटा पहिरऽ पड़तै? 10 टा भऽ जेतै? हँ नहीं नहीं, कएटा पहिरऽ पड़तै? 10 टा अंगूठी। कपार बदले वाला अंगूठी देखियो होइया खतरनाक। ई अहाँके लेडीजके कान मुका नाक मुका, सस्ता पाइमे महगा सोना। चलो बढ़िया बढ़िया भेल। और इम्हर अहाँके ई नारियल तऽ खूब फोड़ै छथि लोकसब। प्रांगण सेहो देखा रहल। हैया देखियौ ई सब कथी छै, हम एग्जैक्टली बता नहि पायब, लेकिन हाँ देखा देलहुँ हेँ। कल छै, उएह ई नाव पर घूमैके सुविधा सेहो शुरू कऽ देलकै। माछ बढ़तै एहिसँ, देखै छियै उएह पाइ कमाइ के कते नीक धंधा छै। पाइ कमाए के उपाय नहि, माछो बढ़तै, डबल फायदा। चारू कात पोखरि घूमे वाला बनि गेल छै, सुंदर लागे छै। चलो वाह, चलू। एहिसँ बढ़िके खुशी हमरा नहि छै। मैथिली के आगाँ बढ़बै कऽ रहल छियै ने। अरे महाराज, अहाँके हम वीडियो बड़ा फ्लो कऽ रहल छी। प्रेम छै अहाँ सब बहुत पहिले हमरा फोटो गेलियै। लगै छै देखैमे रसगुल्ला है ने बड़ा मोन खुश छै ने देख। जय जय जय। चलो चलो चलो, करऽ आ भगवती आगाँ बढ़ै। सबसँ ज्यादा ब्लॉग हम अहाँके देखै छियै ने। मोन लगै छै ने देखैमे? जय जय जय। की भेलै? कछुआ वाला देखलक है ने? रसगुल्ला वाला मछली मार भैया। मिथिला के सब चीज देखबै छियै। बस बस, इएह देखैके छै। अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहतै, आगाँ बढ़बै। आ जाओ, आ जाओ, आ जाओ बाबू। ए अपना सब एके ठाम छियै सब, हम एतबा डरे। ऑर्डर है तो है। ओ तऽ वीडियो कर रहल छै। ओते देर हमरा लोके रोक, ओते देर तऽ हमरा लोक रोकि रोकिए लेता। ओते देर 5 मिनट तऽ रोकबे करतै लोक हमरा। एहि लए बीच बीचमे सब ठाम जेबाक चाही, बड़ लोक भेंट होइ छै, मोन खुलि जाइ गेल। पंडा बिना पाइ के पेड़ा देलक है। बगला एकदम एकदम। ए भाई, ए भाई, ए ए भाई। आरामसँ अहाँ बैसू, जकरा देबाक है देबे करत अहाँके। हम दै छी, रुक जाउ। अपने देत अहाँके आबि कऽ। तुम तो रुक जाओ ना, नहीं नहीं देबे का मुझे किया वाला छै। रोड में घूमे वाला नहीं। ठीक से खींच, ठीक से। डायलॉग मारि दे। कथी डायलॉग मारि दी? इस बार चलो बहुत खराब है, वैसे सीख गया। अरे बहुते जूम भऽ गेलै, ओते जूम नहि करियौ। भऽ गेलै। बच्चो के लेके रोज रोज बाबा, अहाँ पैघ छी, जे अहाँ कऽ रहल छी ने बहुत बड़का चीज छै। आओर हमरा माध्यमसँ हमरा तऽ मतलब मिथिलाके ई छै जे मिथिलामे हमरा एते किनको नहि देख रहल छै लोक। ऊपरवलाके मेहरबानी, नीचाँवलाके प्यार, दुनू। आओर अहाँ जे कऽ रहल छियै ई रौदमे तपि कऽ आ मात्र 50 रुपैआ लै छियै या 30 रुपैआ, 20 रुपैआ जे लै छियै, 10 लाखके चीजके बचबैके बहुत बड़का चीज छै। ई हम एकटा मैसेज देबऽ चाहब सब गोटाके जे एहन एहन आदमीके 10 टका बेसी दऽ कऽ जइयौ, कम नहि, कियाकि ई ई आदमी सब अहाँके सामानके बचबै छथि। एकटा लोक शौकसँ गाड़ी खरीदे, ओकर शीशा फूटि जाइ छै तऽ माथ गोर भऽ जाइ छै। तऽ 50 100 नहि देखियौ, किछु दऽ कऽ जइयौ। आओर ई सब अहिना तहन खुश रहता आओर सेवा करता। बाबा, बाँकी आशीर्वाद दियौ जे आगाँ बढ़ी। अगिला बेर आयब, एहिसँ बड़का गाड़ीमे आयब। ई हमर जय वादा। जय। ई हमर वादा रहल। अरे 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 अरे। भैया उच्चैठ वासिनी बाबा बैद्यनाथ विश्वास। जय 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 जय। बस इएह चाही, अहाँ सबक आशीर्वाद हमरा बहुत ऊपर तक लऽ जेतै। चलै छी तऽ। तऽ माँ उच्चैठ वासिनी के दर्शन भऽ गेल एते भीड़ में। की आशीष बाबू? हँ। गर्मी से लथपथ इनका तऽ दू तीन आदमी जल ढारि देलकै देहे पर। नहा गेल छलहुँ। नहा गेल छलाह, हम बचलहुँ। आओर मतलब एहि दुआरे मतलब दर्शन भऽ सकल कियाकि ओ पंडित जे रहथिन, जे पुजगरी छलखिन से चिन्है छलाह। वीडियोमे अहाँ सब देखने हेबै, सब गोटा हमर वीडियो देखै छथि। आओर खुशी एहि बातके भेल जे ओतऽ छोटसँ छोट तबदावला लोक, मतलब जे छोटसँ छोट व्यवसायमे जे मतलब फूल बेच रहल छै, नारियल बेच रहल छै, जे छोट मतलब तबदा पर छै, जकरा बहुत कम समय छै, ओ बेसी मेहनत करै छै, ओहो हमर वीडियो देख रहल है। ई तऽ ऊपरवलाके कृपा छै आओर एकरा कोइ तोड़ि नहि सकैए। आओर हम चाहबै जे एनाहे लोक हमरा प्यार करैत रहत, चाहे ओ पैघसँ पैघ तबदा पर हुए या छोटसँ छोट तबदा पर, कियाकि लोक पैघ आ छोट नहि होइ छै, सब एक रंग होइ छै। तबदा ओकर जे होइ छै से अलग अलग होइ छै। बाँकी वीडियो हमरा हिसाबसँ खूब मजेदार रहल हेतै। काफी लोग भेंट भेला, जे सब एलहुँ हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद। अहिना प्यार बनेने रहियौ, अहिना आशीर्वाद बनेने रहियौ। आओर हम प्रणव झा अहाँ सबके अहिना वीडियो देखबैत रहब।